नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। और एखन हम छी लगमा गाम में, जतऽ श्री लक्षचंडी यज्ञ भऽ रहल अछि और संजोग से हमरा दर्शन भऽ गेल आदरणीय श्री रामचंद्र झा जी, जे कि मिथिला के पैघ विद्वान छथि और पूर्व कुलपति कामेश्वर सिंह संस्कृत विद्यालय के रहला। सबसे पहिने गोर लगे छी और जय जी। एहि यज्ञ के अध्यक्ष सेहो छथिन और हम आचार्य सेहो छथिन। तऽ आब अहाँ से हम जानय चाहब, ई यज्ञ कतेक महत्वपूर्ण छै और एहि के लेल मिथिलावासी कतेक जिज्ञासु छथि जे केना कऽ हमरा ई सफलतापूर्वक संपन्न हुए? सबसँ प्रधान बात ई अछि जे ई भगवती महामाया आद्याक यज्ञ छै। ओ एहि सृष्टिके उत्पत्ति, स्थिति और पालन कर्त्री छथि, समस्त संसारक आधारभूत तत्व छथि। हुनका से अतिरिक्त शक्तिक बिना कोनो वस्तुक किछु कल्पना नहि कयल जा सकैए। शेष व्यक्ति तहिना हुनका पैर तर भगवान शिव सब रूपमे छथिन, तहिना समस्त सृष्टि हुनका पैरक तरमे सब रूपमे पड़ल अछि। तेँ एकर महत्व कते छै से स्वतः अनुमान कऽ बिना शक्तिक व्यक्ति ठाढ़ नहि भऽ सकैए, कतहु चलि नहि सकैए, किछु कऽ नहि सकैत अछि, बाजि नहि सकैत अछि। ओही महामाया महातत्वक आदि शक्तिक यज्ञ थिक। तेँ जतेक कोनो यज्ञ छै, ओहि सबमे सर्वश्रेष्ठ यज्ञ थिक। एहिठाम ओहूमे विशिष्ट महत्व बात ई भेल जे ई लक्ष्यचंडी यज्ञ छै। ई यज्ञ तऽ बहुत पहिने, लगभग 50-55 वर्ष पूर्व भोगहटिहामे भेल छल। ओकर बाद बीचमे कतहु नहि भेल, एहिठाम लगमामे भऽ रहल। तैँ ई शक्तिक क्षेत्र मिथिलामे ई यज्ञके आयोजन अत्यधिक महत्वपूर्ण अछि। यद्यपि एहिमे ततेक वस्तुजात सामग्री आदिक प्रयोजन छै जकर वर्णन नहि कऽ सकै छी, मुदा ओहि आदि शक्तिक कृपासँ ओहो सब हेतै, ई विश्वास अछि। कारण ई धरित्री हुनकर छिकनि, ई क्षेत्र हुनकर छिकनि। ओ 3 बेर स्वयं एहि मिथिला भूमिमे अवतार लेली, प्रकट भेली। तेँ ओहिना प्रकट भऽ कऽ अहू यज्ञके सफल संचालनके आशीर्वाद प्रदान करथिन। अहाँ सबके हम बता दी जे आइ कलश शोभा यात्रा छल और एहि कलश शोभा यात्रा में तकरीबन 5000 के संख्या में मैथिलानी, सब उम्र के, बच्चा से लऽ कऽ बूढ़ तक, एहनो एहनो व्यक्ति हमरा भेटली है, एहनो एहनो दाइ भेटली है जे कहलनि जे हम तऽ घर में भी बाहर नहि निकलि पाबै छी आ से हम टुघले टुघले एलहुँ हेँ कमला के जे छै से ओहि तट पर 5 किलोमीटर चलि कऽ। तऽ हमरा तात्पर्य ई छै जे लगमा गामसँ ई एकटा संवाद निकलतै, हमरा लगैए सम्पूर्ण मिथिला होइत पूरा भारतवर्ष लेल ई एकटा हस्ताक्षर। निश्चित, निश्चित। एकर एहि लक्ष्य चंडीक बड़ महत्व छै और पूरा एहि आर्यावर्त क्षेत्र के लेल सनातन संस्कृति, सनातन धर्म, सनातन परंपरा, एहि सभक एकटा ई महत्वपूर्ण स्तंभ अछि। जहिना एखन महाकुंभ भेल प्रयागराज में, तदवत ई यज्ञ जे अछि से ओही तरहे महत्वपूर्ण अछि। अच्छा, अगला 15 दिन के, 15 दिन के जे जिम्मेदारी छै, ओ तऽ बहुत विशेष जिम्मेदारी। ई चूँकि देश के कोना कोना सँ काल्हिसँ 15 दिन, अर्थात ई से 16 तारीख तक ई यज्ञ चलत। 16म दिन एकर समापन हैत। बीचमे सीताराम, लक्ष्मण, हनुमान जीके प्रतिष्ठा सेहो हेतै। तेँ औरो एकर बेसी महत्व अछि और एहिमे भारतक विविध भागसँ विद्वान लोकनि आयल छथि एहि यज्ञके सम्पन्न कराबऽके हेतु। आओर ओ सब सब गोटे लगभग 2-2.5 हजार के संख्या में छथि। प्रत्येक दिन सप्तशती के पाठ, ओकर हवन हैत जी। तहिना अति विष्णु यज्ञक सेहो संचालन हैत। तैं ई एकटा महामहोत्सव अछि 15 दिनक हेतु एहि मिथिला में। और पूरा सनातन संस्कृति के एतऽ से दर्शन हैत। जेना पुबारी भाग जी मूर्ति के देखू तऽ ओहिमे बुझना जायत जे विविध प्रकारक से आदि शक्ति से लऽ के और विविध देवी देवता ऋषि महर्षि आदि के मूर्ति जी ओहिठाम लागल, जे अपना सबहक भारतीय परंपरा सनातन धर्मक विविध स्वरूप के स्पष्ट रूप में प्रदर्शित करैत अछि। बिल्कुल। अब एतेक सुंदर सँ एतेक समुचित बात कहलखिन हेँ, हमरा सचमुच कहि रहल छी एहिठाम लगमा गाँव हमरा बहुत प्रिय आबैया, कारण एहिठाम हमरा लगैया पूरा मिथिला में एगो सांस्कृतिक समागम अगर कहल जाय तो लगमा में देखबाक अवसर भेटैया। अच्छा, के सब आबि रहल छै मुख्य अतिथि के तौर पर अगर हुनका? एहिठाम जनकपुर से, काशी से, तिरुपति आदि स्थान से बहुतो पंडित जी आबि रहल छथि। ओ सब सबटा आइ साँझ तक आबि जेता, तकर बाद ओ सब बेसी स्पष्ट हैत। अब आप हम अहाँ सबके बता दी ओहिमे स्टैंड विथ मिथिला के माध्यम से बराबर हम प्रयास रहै जे अहाँके सबटा चीज देखाबी। और एक बेर अहाँके हम भीड़ देखा दै छी, धीरे धीरे बढ़ि रहल छै। और दोसर गप ई छै जे आइ कलश शोभा यात्रा छलैया, जाहिमे कि 5000 से बेसी मैथिलानी सब भाग लेने छलखिन हेँ। आब ओ सब कलश भरि कऽ वापस आबि रहल छथिन मंडप पर। आजुक कार्यक्रम कलश शोभा यात्रा वाला एते अखन से काल्हि से मुख्य कार्य प्रारंभ हैत प्रातः काल से। बिल्कुल। आइ कलश शोभा यात्रा आब आबिए रहल है, ओ अजुका मुख्य आकर्षण अछि। बिल्कुल। तऽ देखै छियनि आदरणीय के बात सुनै लेल चारू साइड सँ एतेक, चूँकि हमरा सबके मिथिला में एकटा नाम छनि हिनक और पैघ नाम छनि, खास कऽ कऽ जखन सनातन के बात होइ, जखन संस्कृति के बात होइ, जखन संस्कृत के बात होइ, तऽ जे छै से अहम भूमिका निभाबऽ के लेल कहीं ना कहीं मिथिला सँ एगो जे छै से हिनक नाम छनि। तऽ बहुत बहुत धन्यवाद, आभार जे हमरा सबके, जे हमर सबके दर्शक छथि हुनका सबके एतेक रास बात बताबाक लेल। फेर भेंट करब हम अहाँके धन्यवाद। और वीडियो में। धन्यवाद, नमस्कार, जय हिंद। जय हिंद, जय मिथिला, जय भारतीय संस्कृति।